दर्शक भगवान अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में छी। तू एना कर ना, जूता लगा ले, छाता लगा ले, मोजा लगा ले, तू लगा ले। हम तो लगाना चाहे लगा। और तोरी चप्पल नहीं लगवे के फायदा बुझे क्या? कथी है फायदा? ई लाठी कर लेना चाहिए। लाठी दगा सामान जे के सिंगार पेटार जो तोर हाथ में नहीं छले आल। हाथ में जे कन्हा पर रहे छी त अलूक रहे छी, बाते न बुझे छी। कले टी शर्ट फुल पेंट लगा ले ना। अरे लगेबै शर्ट फुल पेंट चल ना, ओना गाछी तर चिड़ेबै, लेक जा के जेबै, ओना गोड़ हाथ धोबै तब न लगेबै। एकटा बात एबरी दादी कह दै छो, बकरी जे ने कोन रो में यहाँ के शादी, यहाँ के बकरी चार पांच टा बच्चा बियाई ने। चलू बियाह से त कथी करबै, सटा हमरे उठा के देतै। क्या टा जेना दे देलको बकरी अखनी त लिख देटा नांगेर देने नै छो, क्या टा सबटा। चलू ना गमछा के खाना लेने चलती ओना के नीक से मिला के लेते से नहीं रहे छै। मिला ले छी। लाठी फेंक दियो ने, नहि नीक लागैया। जो त नहीं जेबै हम बेटा। हइये हइये चलू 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 ना। जहाँ की सब लाठी के सांप कीड़ा कुत्ता नड़िया लोग अहीं के जता हैं, सांप कीड़ा जते रहते रास्ता कते अहीं के तकता। एकटा बात भाभी संजोग चलि आबे तो लाठी घंचबे मार सकै छी ना। ना और लोग नहीं छै, चलू अहीं छै, चलू सांप कीड़ा मारे ल। बकलेल ई सब बिना के बकलेल ये रजबी गे। ये बसमतिया वाली बहिन जे रात तक बियाह भए गेलिया गेल ना। कत भेल केहन छी दुल्हा ओकर? बड़ी नीक छै ओकर दुल्हा। हमरा जकाँ छै स्मेट? हां अहाँ जकाँ छै। हम कम स्मेट छियै। बड़ी नीक छै अहाँ। अरे नीक नहीं छै। हां त नीक छै तब ना अहाँ संगे एलू। चलू ना। हे मुंह धुथुर जकाँ नहीं कर की। ए स्माइल कही, स्माइल स्माइल देगी। ऑटो हने स्माइल देल लोक मुंह होबाक चाही ना। यही बात चलू। कथी छै? इटहरी वाली है, इटहरी वाली। हाय इटहरी वाली छै, कत रही हो? हम झलही में। सर लगा नहीं कथि ले बात छै अहाँ? के चिल्ले आदमी छै। ए चिल्ले आदमी, चिल्ले आदमी ही बाप रे कथि नीक चिल्ले आदमी। कहू हाल खबर केना छै? हाल खबर नीके नीके। ओकरा बजल नहीं छै, अहाँ बजै छियै बीच बीच में। हम कहै छियै सुनू, नीके छै। अहाँ केना छै? हमहूँ ठीक छियै। फेस उदास किया यै यौ? अहाँके तऽ खुश रहना चाही। ओए लहरा से जाइ छी, लहरा से गाम जाइ छी, गाम हमर गाम। अहाँके गाम जाइया? हां हां। चुप ना, हम गप करै छियै तऽ अहाँ के बीच में बाजि दै छियै? खुश रहै छियै ना, ओकर बात छोड़ू। हां चिन्है छियै, एकटा छौड़ा छियै, चिन्है छियै ना। खुश रहै छियै ने यौ? हम बहुते खुशी छी, की करब। खुश नहि रहै छै, सब दिन गाम में दिन तरकारी नेने आबै छै। लट नागिन डासै छै ना, हम बाजि खुश रहबे करै छै, बुझलियै? अहाँ खुश नहि रहबै तऽ के खुश रहतै दुनिया में? आ चली कहियो ने सांप काटलकै हमरा बौरिया के। नागिन डांस कथी बोल छी रे? बकलेल एकरा चुप न कहू न। केना की तऽ कएटा धिया पुता भेल अखन तक में? धिया पुता दुईटा छोड़ा छै ने अपना ही। हां छै तऽ अहाँ कथी ले बात छै, हम नहि कहि सकै छियै। तऽ कही ने जल्दी जल्दी रोद रहै छै। हे तोरी का दुईटा छै। दुईटा भेल। अहाँ केना छै? हमहूँ ठीके छियै। इधर पीसा के बेटा छियौ। पीसा चुप अहाँ चुप तऽ अहाँ के बात छै बीच बीच में ये? घर से मूड खराब के नहीं आई यार, घर से जहाँ निकले छै ता पतर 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 अहाँ के बज चुपचाप नहीं रह सकै छियै एक क्षण। यौ छोड़ू, कहलू नीक से रहै छियै ने, जियै छियै ने, बुझलियै तऽ हमरा जखम पर नमक रगड़ि के गेलियै। आबो तऽ नमक रगड़लाके बाद खुश रहू। मुँह जे लटकेने छै लागै सब दुनियाके विपत अहीँके पड़ि गेल यऽ। की करबै तऽ सब दुनिया में खुशे रहतै तऽ दुख के काटतै। एकर माय कहै छलै नहि जाय ले नहि जाय ले, तैयो हम कहलियै जाय ले जाय ले, ताहि दुआरे। अरे किया अहाँ बीच में डिस्टर्ब करै छियै यौ हमरा दू आदमी के बीच में? चुप ना, हम गप करै छियै ने, कनिकला गप करऽ दिअ ने। चलू जे कुछ तरक्की तऽ केलिए, कमतीमे 2टा तऽ संतान भेल। संतान ककरा कहै छै ये? बेटा कहै छै। हां, 2टा 2टा धैले धैले छोड़ा। के छी यो तखनी से बड बाजैया? ई हमर सर्वेंट छै के। सर्वेंट? हां, एकर हम सर्वेंट सर्वेंट। एते एते बकलेल सर्वेंट राखै छै लोग? नहीं, नीके तऽ छै। खाली ओए ककरा कहै बकलेल रे? खाली बाजत। अहाँ कने कहलु एकरा कहलियै, एकरा कहलियै बकलेल ही छी। अहाँ के किया कहब हम? ओए एकटा बात बुझले, एहिठिना से दरभंगा जोते जे पटना, एकटा बात दो दिए अपना आर रांची से एबर हम पड़ा बेच के आलिए कि ने? रांची तऽ पागल आदमी जाइ छै, अहाँ सनक आदमी रांची में बनना जरूरी छै से कहू तऽ पहिले। चुपचाप रह ना, 18 में चुपचाप हम गप करै छियै। जल्दी कर। चलू हे, जे कुछ रह, अहूँ खुश छी अपन लाइफ में, हमहूँ खुश छियै। लेकिन एकटा बात कहि दै छी, अहूँ से नीक हमर कनिया भेटलै। अहाँ की बुझलियै हमरा नहि भेटतियै? सबके भेटै छै दुनिया में जे छै ने, जोड़ी सबके भगवान बना के राखै छै। हमरा दुनू गोरा के जोड़ी देखी ने कते नीक। हम गरबला इधर कहै छै सर्वेंट छियै यौ। ओहिना कहिए कि कखनो कुछो कखनो कुछो बाजैत रहै छै। चुपचाप नहि रहलियै अहाँके ये? हँ, घर जा गप करबै ने। हमरा तऽ दालिमे कुछ काला लागैया। चल चलू, फेर अहाँके जीवन छी, अहाँ जकरा संग रहू। हमरा केना छै तऽ अहाँ नीक छी ने? बहुत नीक छै, हमहूँ अपन जीवनमे खुशी छियै। चलू, हम भगवान से एतबे आग्रह करै छी, अहूँ खुश रहू, एन्जॉय करू अपन लाइफमे। अहिना चलै छै। लेकिन एकटा भगवान के ई आग्रह करी ने 2टा और बेटा ते 4टा के मलेशिया पठा देबी, सार के धैले धैले टका कमेते नहीं है। बाप रे बाप। ऐसा का जहाँ बाजलियै ने तऽ होश के न रहो, हम चलि जायब अखनी छोड़ि कऽ, असगरे रहबै एहिठिना। जाइ छियै कतऽ? हम नैहरा जाइ छियै। नैहरा जाइ छियै? नैहरा जाइ छी? बक लेलबी नहि तहन ससुरा कही न। अरे तोरी किछु न बुझे, लोगे कहै छै चुप रहो। अहाँ चुपू ने ये, अहाँ किया हमरा बात डिस्टर्ब करैत रहै छियै बीच बीच में? आ चलिए हम ससुरे जाइ चलिए, अहाँ चुपचाप रहू। साफे बक लेलियै, अहाँके सर्वेंट चेंज करऽ पड़त, बुझलियै? हमरा तऽ चेंज करबे करलियै, कमतीमे सर्वेंटोके चेंज करू। अहाँके हाई स्टैंडर्ड वाला चाही, पैसा कमबै वाला चाही। बाप रे बाप। अहाँ एते बात हमरा कहि देलियै, लेकिन हमर मजबूरी बुझलियै अहाँ? अहाँ हमर मजबूरी नहि बुझलियै यौ। हम तऽ अहाँके कते मजबूरी बुझलहुँ ने, अहाँ तऽ बुझलियै कि अहाँके जीवनमे कोइ नहि यार एलै। फुर्सत मिलत ने तऽ अहाँ अपन हसबैंडके लए के आयब हमर घर पर, देखा देब हम। चलू जाइ छी, हमरा कनि लेट होइ छै। हे जो लिअ यौ सर्वेंट जी, जाउ नीकसँ लए कऽ। हाँ नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार। नीकसँ लए कऽ कते जाउ। नीक आदमी छै। चलिए ना, कहै छलियै तोरा सबेर सकाल घर जेबै की? आबो तऽ एलियै घर, कनि अरती कपड़ा लगा लिअ, लगा लिअ फुल पेंट सब, नहि नीक लागै ई। की अपना लाठी लाल छी? अपना घर चलि एलियै तऽ आब कथी लए लगेबै? लगा लिअ ने अरती। ससुरारि में छियै? ए लगा लिअ ने, हाँ पाँचटा नुआ लगा लिअ ने। हम तऽ लगेबे करब। बाबू छै दलान में गोड़ लागि लियौ। छोड़ा कहलिए कखनी एतै बकलेलहा के नंबरो ने देखै छै, फोनो करबै बुझते हूँ। कहलिए चल अइहे सवेरे 10 बजे तकमे 12 बजि रहल छै, अखनी तक नहि एलै। बाप रे बाप, फोनो नहि जाइ बाबू छै। चलि लिअ। आरो गोर लागै छी बाबू। आ खुश रह, आनंद रह, सोहागवती बाउ रे। हाँ एते लेट केना लागि गेलौ रास्तामे? बाप रे बाप बाबू, हमरा कनिया के कहै छै तते नीक एकर अथी आदमी भेटल रे, एते नीक आदमी भेटल रे बाबू, से जे हमरा सर्वेंट सर्वेंट कहैत रह, बाप रे बाप, हमरा तऽ मन कहैत रहिए मन एले खुइन खुइन के हँसी। बाप बुढ़बा कनातन आ सर्वेंट नहि कहैत हेतौ, हसबैंड कहैत हेतौ, तोरा सुनैमे भूल भेल हेतौ बकलहा। अपने कान से सुन लिए हम, कहत कनिया ये सर्वेंट कहै छलियै ने। कन्या से की पूछने, हसबैंड कहैत हेतौ। नहीं कहै छलै हसबैंड, एके बेर हम औंठे छाप नहि छी की सर्वेंट तते मिला के कहै छलै जे बाप रे बाप, एकर आदमी जे छलै ने बाबू, एकर आदमी तऽ हमरा जाय जाय कए देलकै, जाय तोरा हम नमस्कारो करलियै ओकरा। सहिए बाबा सर्वेंट कहलको। हां 5-7 बेर कह के कहलिए ने। कन्या ठीके गप कहै छै बौआ। आय ऐ बजी ना। ए कन्या हमर बेटा बकलेल सहिए में छै लेकिन ककरो से कम नहीं छै बुझलह ना। हां ककरो से कम नहीं हम। ककरो ये गेरे रास्ता में हमर बेटा के तू सर्वेंट बना देलह कत के इंसाफ छियै कह त। हां से कहै छलै बाप रे लेकिन हमर कन्या पढ़ल लिखल छै बाबू से त हम आइ बुझलियै। करना रहै छै केना केना ई एकटा तोलिया लए लै छै घर से निकल लागै छै कचेरती फुल पेंट शर्ट लगा लियै ये तऽ ओ लाठी एना के लए लै छै कना पर एना हम छियै एना ई किछो लगा लै छै निकलि जाइ छै तऽ आब की करबै तऽ। अरे भाई कुछो लेना रह कहुना करना रह घर वाला आखिर घर वाला न है छै कन्या। तऽ घरे वाला नहीं छै कभी बाहर वाला छै। औरे सर्वेंट का मतलब तोरा नहीं था छौ आ कहबौ ना त तू एते जे खुशी छी दुखी भए जेबही तुरंत। कथी है जे सर्वेंट वाला की कहियो हमरा दाब की कहिए एकरा कथी है जे हो बाबू। आ किछो न है छै लेकिन कन्या ई ठीक नहीं करलह तो। कथी है जे सर्वेंट वाला कन्या ये अपन कन्या कहू न कथी है बाबू। बस न कहै छियौ कते नीक से कहै छलै ना हमरा तऽ मन गेलै सुनते रही सुनते रही। सर्वेंट माना बाप नौकर है छै जे राखना छियै अपना गोबर आर उठबै ल एते बड़का बात कहि देलकौ। हमरा ई नौकर कहै छलै ए जे सर्वेंट वाली। नौकर के कर हम घर वाला के नौकर कहै छी घर वाला के नौकर कहै छी। रुक अरे यहाँ नौकर के हम लोग नौकर के ये ले झगड़ा शुरू कर देलकै। लोग खुशी खुशी आबै छै आ तोहो तऽ करना रहै छी तहिने तऽ कहतौ ना। नौकर के हम नौकर के हम। अरे तोरी के खलरी के चलरी ने मोल लियो ना तो फिर ऐसा नहीं कहोगी। रुक बाप का बात नहीं मानबी। अरे हमरे मारि देलकै लाठी में मारली करेंट पूरे बॉडी दौड़ै छै। अरे ना फिर नौकर कभी नहीं कहते बुझ गेलै। चलेगा ये ले चल रुका कन्या बैठा तो। हां चलेगा नौकर के घर वाला छु घर वाला नौकर के खाली तोहर चाल बकल को व्यवहार जे करना छी कोन छियौ कन्या करबी स्टैंडर्ड वाली अपना करना रवि बकलेल नौकर नहीं त की कहतौ तोहर गलती नहीं छौ। ई कोन स्टाइल के पेंट लगेने छी की छियै। वएह द्वारा बाबू कह पड़लै कि नहीं त नहीं कह दिए हम। आ चुपा तो हा आ तोरा नहीं ने कहना चाहिए कुछो करना रहे बतिया की परमेश्वर है छै दोसरे बात लगा देता कह देता हमर घर वाला के ब्याह छियै फला छियै चिल्ला छियै। आब नहीं कहू ओ ए रो देखी छोटा बात ओ नौकर वाला लोगो अब बाबू नहीं बाहर ले रखबै गो। अरे नहीं कर नहीं कहबै आब के आब नहीं कहबै गलती मानै छै ना पैर पकड़ के गलती मत पकड़ पैर जल्दी। अब पकड़ो दहिना दस ओता दौड़े छी त केना के पकड़ते पकड़ पैर पकड़। अब पकड़ो ने जे कहै छै से करो ना। पैर पकड़ै छै आइ दिन से नहीं कहबै हम। अदना से की कहबी घर वाला हमर पति परमेश्वर हस्बैंड कहबै। हां ले हस्बैंड अगर नहीं कहली कहबै हम हस्बैंड कहतै रे बकलेल हा किया न कहतै। ले आयुष्मान बाबा। ए कन्या हमरा बेटा के तू एहन बात आइ दिन से जे कहला से कहला आइ दिन से नहीं कह सकै छ। हमर लोक के राखै छै दरवाजा पर, तू हमर बेटा के लोक के सोझा में नौकर बनेबह? नहीं कहब आइ दिन से। हां गमछा केना ने केना ई सब लए कऽ बंजिए लए कऽ निकलि गेलै ने तऽ हमरा। धर झोरा पकड़। किसान का धिया पुता जे अहिना रहै छै, तू अपना पढ़ल लिखल छै स्टैंडर्ड पर रह ने, ओकरा नहीं नीक लागै छै। तोरा स्टैंडर्ड में कमी केलक कहियो हमर बौआ? बाप रे झौड़ा दया है तोरा पिट्ठी तोड़ि देतिया। अरे बा चौड़ा छै ने बकले, लेकिन बाप रे बाप टीवी सान जे चौड़ा के छै से कहे वाला छै। भगवान हे बूढ़ में की की सब सुनेब हमरा नहीं था छै। तऽ लोग सब कहै छै पढ़ल लिखल मूर्ख कहै छै। यहाँ छै पहिलुकबा लड़की बुढ़िया सब कहत जे एहन बात कहियो घरवाला कह आइ कहलकै आ सब सुनते एना करके सब परिवार चलबे सकते कहियो। जब घरे वाला का नौकर बुझै छै और लोग का की बुझते सब हमरा के की कहते। बाप रे बाप हमरा तो सुन के कर लागै छै। कते कहतियै छोड़ा तो मारि देतियै यार। बाप रे बाप ओ वाह। दर्शक भगवान अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में